आइ हम गाँव में एक जगह गेल छलहुँ हेँ भोज खाय लेल। तऽ हर जगह भोज खाय जाइ छी तऽ सुपारी मिलैया, बट एतऽ हमरा एगो अनोखा पियर पन्नी देखऽ लए मिलल। ई बहुत कम भोज सबमे देखऽ लए मिलैया। तऽ आइ ओकर हम अनबॉक्सिंग करै छी कि ओहिमे की सब रहैया। तऽ सबसँ पहिले ओहिमे हमरा नजर आयल अहाँके ई मिश्री, सुपारी है, सौंफ है और किछु किछु में जनउओ रहैया एहिमे शायद। हाँ, जनउओ है। हमसब ब्राह्मण छी तऽ जनउओ एहिमे है। और एगो अनोखा चीज मिलल है, 20 रुपैआ। तऽ आब भोजो वाला सब बुझि गेल छै कि लोक आब खाली सुपारिये नहि खाइ छै, किछु औरो करै छै। एहि दुआरे 20 रुपैआ देल गेल छै। और बता दिअ अहाँ ई सब 20 रुपैआ के की करै छी भोजमे जे मिलैया, कमेंट कऽ के बता देब।